अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत अछि यूट्यूब लाइव स्ट्रीमिंग में और मिथिला मिरर पर जे छै से ई पहिल बेर लाइव स्ट्रीमिंग भऽ रहल छी और एकटा खास आइ दिन छै और ई दिन चूँकि एहि दिन के बनेबा में अहाँ सबके बहुत पैघ योगदान अइ, कारण आइ मिथिला मिरर अपन 5 वर्ष पूरा कऽ रहल अइ और एकरे उपलक्ष्यमे जे छै से हमरा सब ई लाइव रखलहुँ हेँ। ई लाइव स्ट्रीमिंग हम सोचलहुँ जे फेसबुक पर हम आबिकऽ तमाम जनतब देने छलहुँ हेँ, लेकिन इहो ठान जे छै से हम आबी अहाँ सबसँ बातचीत करी, मिथिला मिररके जे सफर छलै 5 सालके तकरा विषयमे हम किछु अपने लोकनिके बताबी। बहुत नीक लागि रहल अइ एहिठाम सेहो अहाँ लोकनिसँ मुखातिब छी लाइव। और 10 अगस्त 2013 के एकटा परिकल्पना केने रही मिथिला मिरर के और ओहि दिन मिथिला मिरर हमरा सबके रजिस्ट्रेशन भेट गेल छल। ओहिसँ पहिले ओहि दिन हमसब अहाँ सबके सामनेमे आबि गेलहुँ, ताहि दुआरे ओ दिन हम एकर पहिल दिन मानै छियै। जखन ई परिकल्पना हमरा सब केने छलहुँ हेँ तखन बस ई छलै जे एकटा एहन कोनो मीडिया होइ, एहन कोनो मैथिलीके मीडिया होइ जे अखन तक के जे पत्रकारिता भेलैए ओहिसँ इतर किछु हार्डकोर जे जर्नलिज्म होइ छै, जे अहाँ सब हिन्दीमे देखैत एलियै, जे अंग्रेजीमे देखैत एलियै, जे आन आन भाषामे देखैत एलियै, तकरे बराबर अपना मैथिलीमे किछु सेहो करै। बहुत चैलेंजिंग काज छलैए कि एकटा परम्परागत पत्रकारिता होइ छलै मैथिलीमे, तकरा तोड़ि कऽ ओहिमे किछु नया केनाइ, ओहिमे किछु नव चीज लऽ कऽ एनाइ। लेकिन अहाँ लोकनिक जे सहयोग छल, जे समर्थन छल, जे स्नेह छल, ओ एतेक बेसी अतुलनीय छलै जे ओ किछु काज करबाक लेल हमरा सबके प्रेरित करैत गेल और ओकरे जे छै से ई परिणाम छै कि आइ मिथिला मिरर 5 बरख अपन पूरा कऽ लेलकै। एहि 5 सालके जर्नीमे 2013 से लऽ कऽ 2018 तक जे केओ गोटा संग रहलथि सब गोटाके बहुत बहुत आभार, सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद। जे गोटा एला, जे गोटा चलि गेला, सब गोटाके बहुत बहुत स्नेह, बहुत बहुत आभार। ककरो प्रति जे छै से मोनमे कोनो राग, कोनो द्वेष नहि। और सबसँ बड़का बात जे अहाँ लोकनिक जे संग छल, आइ नेट से भी बहुत गोटा भऽ गेल छथि, नेट यूटिलिटी बहुत बेसी भऽ गेल छै, लेकिन जाहि समयमे हम शुरू केने रही मिथिला मिरर, ओहि टाइममे ई अहाँ सबके जानि कऽ बड़ा खुशी हैत जे देशके कोनो भी मीडियामे शायद मिथिला मिरर ओ अग्रणी पंक्तिके जे छै से मीडिया हेतै जे .com में माइक लऽ कऽ काज केनाइ शुरू केलकै। बहुत चैलेंजिंग छलैए, लेकिन ओहि चीजके अपने लोकनि बहुत बेसी प्रोत्साहित केलियै, बहुत बेसी समर्थन देलियै, तैँ मात्र जे छै से ई काज भेलै। और तैँ आइ मिथिला मिरर अपन लगातार 5म बरख जे छै से पूरा केलकै और किछु ने किछु जे छै से लगातार कए रहल छै। ई सिर्फ और सिर्फ अहीं लोकनिक स्नेह और प्रेम अइ। काल्हि खनी हमरा सब एनालिसिस करै छलहुँ हेँ यूट्यूब पर, तऽ एकटा बहुत बड़का एकटा डिजास्टर कहि सकै छी हमसब। बहुत एकटा दुखद हमरा चीज देखायल जे यूट्यूब पर जतेक गोटा मिथिला मिरर देख रहल छथिन ओहिके 72% एहन लोक छथि जे सब्सक्राइब नहि केने छथिन मिथिला मिरर के। आब कहू जे एकरा सब्सक्राइब करैमे की लगै छै? मोबाइलमे कोनो एक्स्ट्रा बर्डन अहाँके नहि जायत, कोनो टका नहि देबऽ पड़तै। तऽ अगर मानि लिअ हमरा सभक काज अगर बढ़िआँ अइ, अगर हमसब काज किछु बढ़िआँ कऽ रहल छी, तऽ फेर एकरा करबामे जे छै से एकरा सब्सक्राइब करबामे की दिक्कत छै? बाकी अपने सब बेसी से बेसी लाइक, शेयर, सब्सक्राइब करैत रहू, अपन कमेंट दैत रहू, ताकि हमरा सबके एकटा ऊर्जा, एकटा उत्साह भेटत और एहि उत्साहके लऽ कऽ हमरा सब किछु और नव करबाक जे छै से कोशिश करब। पछिला महीना अहाँ सबके बहुत रास काज भेटल हैत और पछिला महीनासँ ई सिलसिला जे छै से लगातार चलबे करतै आगाँ। और लगातार की केना एहिमे केना बढ़ोतरी कयल जाय, केना एहि चीजके और बढ़िआँ कऽ कऽ एकटा सिस्टमेटिक ढङ्गसँ एकटा जे बढ़िआँ मीडिया हाउसके जे चीज छै तकरा लऽ कऽ हमरा सब एबाक कोशिश करब। एहि महीनासँ मैगजीनके प्रकाशन हमरा सब दोबारा शुरू कऽ रहल छी। वेब पोर्टल डेगाडेगी फेरसँ एक बेर सक्रिय भऽ गेल 1 सालके बाद। और मैगजीनके जहाँ तक बात कहलहुँ हेँ तऽ मैगजीनमे आब हमरा सब नवका कोनो सब्सक्रिप्शन नहि लेब। नया जे अखन तक के जे 20, 25, 50 से जे सब्सक्राइबर हेतै, जे सब्सक्रिप्शन लेने छथि, हुनका सबके मैगजीन पहुँचेबे टा करबनि। एकरा बाद जे छै से वेबसाइट पर मिथिला मिरर .com के वेबसाइट पर एकटा ई मैगजीन के हमरा सब कॉलम बना देबै, जाहिमे जाकऽ अहाँ सब ई मैगजीन मिथिला मिरर के रियल टाइम में पढ़ि सकै छी। तकरा बाद हमसब कोशिश करबै जे PDF जे छै से रियल टाइम में फ्री में सर्कुलेट कऽ दियै। तऽ ई सब किछु तैयारी हमरा सबक अइ जे एहि बेर हमसब एहि महीनासँ हमसब एग्जीक्यूट करऽ जा रहल छी। और तकरा बाद और किछु किछु चीज छै जे बहुत रास अलग अलग डिफरेंट डिफरेंट लोकेशन पर जाकऽ हमरा सब नया नया प्रोग्राम शूट कऽ रहल छी। वएहके कड़ीमे जे छै से रवि दिन राजपथ पर हमरा सब फुलहोरी रखने छी, जे मधुश्रावणी अखन चलि रहल छै, ओहिमे जे फुललोढ़ी छै तकरा हमसब राजपथ पर मनाबी। जे राजपथ पर जाहिठाम विभिन्न देशक झाँकी हमरा सब 26 जनवरी में देखै छियै, जखन बड़का बड़का एयरक्राफ्ट ओहिपर जगह हमरा सब जाइत देखै छियै, ताहि जगह पर अगर मैथिलानी बेटी अगर फुलडाली लऽ कऽ जेथिन, ओहिठाम 10टा मैथिलानी अगर गीत गबैत जेथिन, ओकरा पाछाँ 10टा मैथिल सेहो चलथिन, तऽ एहन एहन किछु जे छै से क्रिएटिव आइडिया सब छै, जे आइडियाके हमरा सब लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत रहब। अपन स्नेह, अपन जनसमर्थन अहिना लगातार दैत रही। लेकिन एकेटा चीज जे अगर अहाँ सब्सक्राइब करबै, अगर हमर सब्सक्रिप्शन बढ़तै, तखने जाकऽ अगर काल्हि खनी हम अगर ख्वाब देखै छी कि हमरा देशके प्रधानमंत्रीके इंटरव्यू ओहिपर करबाक, देशके बिहारके मुख्यमंत्रीके करबाक, या देशके विभिन्न राज्यक मुख्यमंत्रीके हमरा इंटरव्यू या बड़का ब्यूरोक्रेट्सके इंटरव्यू हमरा करबाक, तऽ ओहि टाइममे कमसँ कम हुनका सबके ओ चीज देखेतनि जकर एनरिचमेंट कतेक छै। तऽ ताहि दुआरे अपने लोकनिसँ विशेष आग्रह करब एहि लाइव स्ट्रीमिंगके माध्यमसँ कि अपने सब आबी, जहिना जनसमर्थन दै छलहुँ हेँ हमरा टीमके ओहिना प्रेम करैत रही। ई स्नेह समर्पण, ई आशीर्वाद अहिना भेटैत रहए। लेकिन सब्सक्राइब जरूर करू, अहाँ सभक सब्सक्राइब पर हमरा लोकनिक काज देखायत। अहाँ सब सब्सक्राइब करब तखने जे छै से हमरा सब आगाँ बढ़ब। 5 साल के लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सब नहि तऽ ई 5 साल नहि, एहि 5 साल के सारा क्रेडिट अहींके जा रहल अइ। जय मिथिला, जय जानकी, जय नरसिंह, जय श्रोता। सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।